के जागू मैथिलके माध्यमसँ जे छै से हम शिवम कुमार चौधरी आइ उपस्थित छी अमेठी गाममे बाबा नर्मदेश्वर नाथ धाम अमेठी। एहिठमाके जे छै से विशेषताके बारेमे अपने सभगोटाके बतायब। खास रूपसँ एहि मन्दिरके जे दिव्यता छै, जे जे मतलब सौन्दर्यकरण छै, एहि बारेमे अपने सबके जे बताबी तऽ खास रूपसँ अपने सब जे देख रहल छियै जे पाछूमे महादेवके आओर सङ्गे पार्वतीके मन्दिर छनि। एकर जे रौनक अपने सब देख रहल छियै से देखिए रहल छियै। सङ्गे हम सहभागी जीसँ कहबनि जे चारू साइड जे छै से एक बेर कनि नजरि फिरा कऽ देखा देता, जे मानि लिअ ओ एकटा दिव्य आओर सुन्दरताके प्रतीक मानल जाइ छै। ताहिके लेल जे छै से आइ हम खास रूपसँ अमेठी गाममे उपस्थित छी आओर अपने सबके मन्दिरके अन्दरके जे दृश्य छै, मैया पार्वतीके श्रृंगार आओर महादेवके श्रृंगार जे छै, चूँकि आइ महादेवके विवाह छनि, एहि रूपमे जे छै से अपने सबके देखायब। तऽ आओर अन्दर चलै छी आओर अन्दर जाकऽ जे छै से अपने सबके मन्दिरके सबटा दृश्य देखाबै छी आओर तकरा बाद माननीय श्री पुजारी जीसँ बातचीत करबनि आओर ओ सबटा जे छै से अपने सबके देखायब। एहिके लेल जागू मैथिल चैनलके अगर सब्सक्राइब नहि केने छी तऽ एखने कऽ ली आओर अन्दरके भाग अपने सब गोटाके देखाबै छी। धन्यवाद। जे देख रहल छियै से पूजनके काज शुरू भऽ गेल छै आओर महादेवके पूजा भऽ रहल छै। अपने सब देख रहल छियै पंडीजी जे छै से पूजा करा रहलखिन यऽ। आब किछुए दिनमे जे छै से महादेवके रुद्राभिषेक हेतनि आओर पौराणिक कथाके अनुसार जे छै से रुद्राभिषेकके बाद महादेव विवाह करबा लेल विदा भेल छलखिन। ताहिके लेल अपने सब देख रहल छियै आओर अपने सबके मैया पार्वतीके सेहो दर्शन कराबी। तऽ माननीय हम अपन सहभागी जीसँ कहबनि या मैया पार्वतीके सेहो दृश्य देखेतथि। खास रूपसँ अपने सब जे देख रहल छियै महादेव मैया पार्वती जे छै से लगातार सुसज्जित छथि, एकदम दुल्हन जकाँ सजल छथि। आओर एहिठाम एहि गाममे सबसँ बड़का बात ई छै जे समस्त ग्रामीण मिलकऽ ई जे छै से महाशिवरात्रिके त्यौहार मनाबै छथि। मन्दिरके सजावट अपने सबके देखा चुकल छी आओर देख रहल छियै मन्दिरके जे दिव्य रूप छै। किछु ग्रामीण सब सेहो बैसल छथि आओर खास रूपसँ हम महापुजारी जीसँ सेहो बात करबनि। ग्रामीणसँ बात केलाके बाद पता ई चलल जे ई मन्दिर लगभग 400 बरख पुरान छै आओर एहि मन्दिरके स्थापना पंजाबके एकटा व्यक्ति नर्मदा नदीके किनारसँ शिवलिंग आनिकऽ स्थापित केने छलथि। ताहि दुआरे एहि महादेवक नाम बाबा नर्मदेश्वर नाथ पड़ल छै। आओर ई मन्दिर जे छै से लगभग 18 कट्ठामे, ग्रामीणके अनुसार ई मन्दिर 18 कट्ठामे जे छै से एकर रकबा छै। आओर एहि मन्दिरके एकटा खासियत ई छै जे ई मन्दिर परमे कोनो भी प्रकारके अगर गलत चीज एहिठमा करबै तऽ ई मन्दिरके प्राङ्गणसँ नीचाँ जाइते देरी ओकर परिणाम सामने आबि जाइ छै। ई एहन एहिठमाक लोकक मान्यता छै, विश्वास छै, आस्था छै। आओर सबसँ बड़का बात ई छै जे एहि मन्दिर परमे सालमे बहुतो बेर मेला लागै छै, जेनाकि दुर्गा पूजाके मेला लागै छै, दुर्गा मन्दिर सेहो छै। तकरा बाद नरक निवारण चतुर्दशीके मेला सेहो लागै छै। दुर्गा पूजा सालमे 4 बेर मनायल जाइ छै एहिठाम, सङ्गे नरक निवारण चतुर्दशी सेहो मनायल जाइ छै, महाशिवरात्रि सेहो मनायल जाइ छै। आओर सावनमे जे छै से बहुत भीड़ एहिठमा देखल जाइ छै। आओर मन्दिरके आओर दृश्य सब अपने सबके देखाबी। आओर मन्दिरके प्राङ्गणमे जे छोट छोट देवी देवता सबके मन्दिर सब बनल छै ओहो सबके अपने सबके दर्शन कराबी। खास रूपसँ जे छै से देख रहल छी अपने सब ई जे मन्दिरके प्राङ्गण छै, हम सहभागी जीसँ कहबनि जे एक बेर ऊपरसँ अपने सबके नीचाँके दृश्य देखा देतथि जे एहिठमासँ मन्दिर कतेक दिव्य लागि रहल छै। आओर एहिठमा जे छोट छोट देवी देवता सबके मन्दिर छै सेहो अपने सबके देखायब। एहिठमासँ जे छै से एहि मन्दिरके रौनक आओर प्राङ्गणके बारेमे अपने सब देख जे रहल छियै। ई मन्दिर लगभग 18 कट्ठामे, एखने किछु ग्रामीणसँ बात भेल छल हन तऽ ओ कहने छलथि जे मन्दिर लगभग 18 कट्ठामे जे छै से पसरल छै। आओर एहि मन्दिरके दिव्यता सबसँ बड़का बात ई छै जे सब जगह अहाँके एक सङ्गे मैया आओर भोला बाबाके आओर मैया पार्वतीके मन्दिर एक सङ्गे नहि भेटत, ई किछु अलग जे छै से भेटत। लेकिन एहिठमा अपने सब जे देख रहल छियै ई बायाँ साइडके जे गुम्बज देख रहल छियै ओ मैया पार्वतीके छनि आओर सङ्गे दायाँ साइडके जे गुम्बज देख रहल छियै ई बाबा भोलेनाथके मन्दिर छनि। आगूमे जे छै से नन्दीके जगह स्थित छै। एहिके जे अपने सबके देखा रहल यऽ, हम सहभागी जीसँ कहबनि जे किछु नजदीक कऽ कऽ देखा देता अपने सबके। आओर बाहरमे देख रहल छियै बच्चा सब खेल कूदि रहल छै आओर अन्दरमे पूजनके काज चालू छै। अपने सबके देखाबी अन्दरमे जे किछु छोट छोट देवी देवता सबके मन्दिर उपस्थित छै। ताहिमे ई एखन हनुमान जीके मन्दिरके सामने हम एखन छी। आओर एहिके बाद जे छै से श्री गणेश जीके मन्दिर सेहो छनि आओर आगू जे छै से सूर्य भगवानके मन्दिर सेहो छनि। ओना पट बन्द छनि तऽ सहभागी जीसँ कहबनि जे कनि नीक जकाँ अपने सबके देखा देतथि। खास कऽ ई जे छै से दोसर मंजिल पर स्थित छै के मंदिर के सामने हम एखन ठाढ़ छी और सहभागी जी से कहबनि जे कनि नजदीक जाकऽ अपने सब गोटाके देखा देता जे एहिठमा जे छै से किछु छोट छोट जे आओर मंदिर सब छै ताहिके बारेमे अपने सबके दर्शन करा रहल छी। ई एखन गणेश जीके मंदिरके सामने हम उपस्थित छी और सहभागी जी हमर जे छथि दीपक जी, ओ अपने सबके अन्दरके दृश्य देखा रहल छथि। एहिके बाद आगू जे छै से भगवान सूर्यदेवके सेहो मन्दिर छै, ओहोठुमासँ हम सहभागी जीके कहबनि जे अपने सबके देखा देतथि। भगवान सूर्यदेवके मन्दिरके सामने एखन उपस्थित छथि हमर सहभागी जी और अन्दरके दृश्य अपने सबके देखा रहल छथि जे भगवान सूर्य जहन अपन रथ पर निकलै छलथि यऽ तऽ हुनकर जे 7टा घोड़ा आगूमे छनि से ओनाही दृश्य देखा रहल यऽ जे जेना लागै छथि सूर्य भगवान रथ पर निकलि कऽ आओर भ्रमणके लेल निकलि रहल छथि से दृश्य छै। हम सहभागी जीसँ कहबनि जे कनि नजदीक जाकऽ अपने सबके जाकऽ देखा देतथि। आओर ई अमेठी गाम जे छै से एहिठमा सबसँ खासियत एहि गामक ई छै जे एहिठमा 4 सालमे 4 बेर दुर्गा पूजा मनायल जाइ छै। महाशिवरात्रिके त्यौहार सेहो मनायल जाइ छै आओर सङ्गे नरक निवारण चतुर्दशीके त्यौहार सेहो मनायल जाइ छै। आओर खास कऽ सावनके सोमवारीमे एहिठमा बहुत ज्यादा भीड़ रहै छै। कमरथुआ सब जे छै से सिमरियासँ जल आनै छथि आओर अपने महादेवके चढ़बै छथि। सहभागीजीसँ कहबनि जे एहिठमासँ एक बेर पूरा मन्दिरके दृश्य अपने सभगोटाके देखा देतथि जे मन्दिर एहिठमासँ जे छै से कतेक सुन्दर लागै छै, सजल छै। आओर ई किछु नजदीक हम आयल छी मन्दिरके तऽ अपने सभगोटाके पूरा मन्दिरके दृश्य देखाबै छी। एहि मन्दिरके नवनिर्माण 1994 ईस्वीमे भेल छलैए। बाबा नर्मदेश्वर नाथ अमेठी धाम अपने सब देख रहल छियै। प्रणाम सब गोटेके। हम शिवम मैथिल जागू मैथिल चैनलके माध्यमसँ हमर सहभागी जी श्री दीपक मैथिल जीसँ के संग अपने सब अगर हमर यूट्यूब चैनलके नहि सब्सक्राइब केने छी तऽ एखने कऽ ली और आगामी एहन वीडियो देखऽके लेल जरूर जे छै से ओहि चैनल पर अपने सबके भेट जायत। तऽ ओ वीडियोके देखी और अपन मित्रक संग साझा सेहो करी। जय मिथिला, जय मैथिली।